करतै स्कूल विद्यार्थी और स्कूल में आयल छी कि केना आब तऽ छी टाइम तऽ भए गेलै विद्यार्थी आरके। गुड मॉर्निंग सर। बैठिए, बैठो बैठो बैठो। तऽ केना छै बौआ सब? पाछू बुजुर्ग तऽ पाछू सरिया के बैठ अपना अपना सीट पर। এটা सुना। A B C D E F G H I J। शांति से बढ़िया से स्टैंड पर बैठ। 70 में 18 70 70 में। हाँ, आप सीधा पढ़ के सुना बढ़िया से। A B C D E F G H I J। तोरा ड्रामा कली पड़े रे, ड्रामा सीखे नड़ी हम तोरा करे। नहीं सर। तो नाच करे ले गिर गेली नीचा में तो। हमरा हिना आदत रहे छै पढ़ैत कुमार। आदत दर्ज कर चुकी। हाँ सर। सरिया के बढ़िया से 70 में 18 भए के जे पढ़े न छलियो से बढ़िया से पढ़बी, की बुझली? आ स्टैंड अप हो ओत बढ़िया से ठाढ़ हो। आरो बुढ़बा अखन तऽ इएह काम है, सएह इएह शिक्षा दै छौ तोरा। तोरो तऽ हमरा खत्म करबी तो इएह शिक्षा तोरो के दै छौ हमर पढ़ाइ बहुत। हाँ सर। जे जे पढ़े छौ बढ़िया से सही से पढ़ेबी तो हम पहिले डांस करे ला कहीं का तोरो के अपना अपन कपड़ा चावल दिबे। कजन मारते सर। चौ अपन अपना कपड़ा दिस्ता, अपन अपन नीचा दिस्ता, जकरा पर अपन अपन काम। P L E F। सरिया के पढ़ता? बड़का केला। ए बी सी रे, रे, रे। डी एफ जी याद आ जाएंगे। छोड़ कर ले जकर करेबी ना। अब तो नहीं करी गलती, चल तो छाड़ो। अरे रे रे, तो अपन को भी तक अपन को भी this तक अपन को भी this. सरिया हमने ना कभी मार दे। अपन को भी this तक। ए पी एल ई। बड़ा कुछ छोकरा तो एप्पल। टेंशन। एप्पल माने बड़का केला। बी ओ एल बोल। रे, की याद करना छै बढ़िया से? हाँ सर। जे दन से बढ़िया से याद करना छै। हाँ सर। ठाड़ो। ए पी एल ई अरे एप्पल। रुक रे। बढ़िया से कहलियो पहले पहले अंदर पहले 70 में ठाड़ो, बढ़िया से ठाड़ो। हाँ, बढ़िया से आप पढ़ के सुना। ए पी। अरे सीधा राख, छोड़ो। तेरे कभी। सीधा राख, नीक से सरिया के बोली बोली केन फुटे। तेरे मार के कभी दिया। गारंटी तू बढ़िया से पढ़ न, की सिखन छलियो, की पढ़न छलियो? हाँ सर, ले पढ़े। जे शिक्षा दन से शिक्षा पढ़। हेतै sir. A P L E apple, apple माने बड़का केला। हाँ। बी ओ एल बॉल, बॉल माने छोटका केला। हाँ, छोटका केला। सी हाँ। ओ टी हाँ। कोट, कोट माना अथी नमहर सबसे छोटका केला। कोट मानो सबसे छोटका केला। या पान या। ना ना, हाँ, मोटका केला तो लग। हाँ, यम ए एन जी मेन, मेन माना स्टार केला है। बैठ। हाँ सर। उठा आ पढ़ नडियो आ आय सोलियो पढ़ आ सुना। अ आ इ ई उ ऊ। बैठ। हाँ, टाइम तऽ भए गेलो तोरो काज छुट्टी का, तऽ अपन अपन होमवर्क जैसे दै छियौ। हाँ सर। काल्हि बना के भी की। हाँ सर, हेतै सर। हेले। हाँ सर। ट्यूशन पर तोरो का टाइम पर अपन सबके हाजिर हाजिर। चल, छुट्टी ला ले। बी ओ एल बॉल, बॉल माने छोटका केला। बाबू थोड़ा खेल ला पड़े लगी। हाँ, सब दिन जाइ छै। माने नमरका केला, मझलका केला। रे रे रे, ओना जाके पढ़ ना, गप करै छै तऽ नमहरका केला छोटका केला करै छै। छोटका केला चाची। बैठ रह तो वो नहीं आटा ना लगा देना छियै। पढ़ै छौ ने छोड़ा नीक ट्यूशनो पढ़ै छै, स्कूलो जाइ छै। देखो ने। हाँ। हमरा तऽ नहिए पढ़बा सकली। आठ आठ नौ क्लास पढ़ि कऽ हम छोड़ि देली। ओहि छोड़ा के नीक से लेकिन पढ़बऽ पी पड़तै। एल ई एप्पल, एप्पल माने बड़का केला। नहीं ठीक जनलो बी ना। ओ एल बॉल, बॉल माने छोटका केला। सी ओ टी कोट, कोट माने जाइ छै ने कते। मझलका केला। छोड़ा तेज कथी पढ़ै छै? सर, याद है ना पढ़े ला। यहाँ जनिए पढ़ै ल? हाँ। ई तऽ गलतिये पढ़बै गे, कोन मास्टर ने पढ़ै छै? हाँ, तो है। समाधीन तो सर। हम छलियै। ए छोड़ दे ने गलती देखते है तऽ बाबू सब कुछो गलतीये पढ़ेना छै ए पी पी एल ये पढ़ेतै। गलती पढ़ेतै ए मास्टर गलती जनरेटर नाम के ओकर असली ओकर नकली माने सब लोग ओकर कहै छै राम नारायण। पढ़ल ए लिखल दादा छै। फिरा देना ये पढ़े ले ना पकड़तै ताहि नहि बात दुआरे। के। कहियो ओकरा पढ़ल नहि हेतौ। ककरा? ओ कन्या दा कहै छी। हम ये पास करा देबै पढ़ल पढ़ा नहि कऽ। छै। ये कोटा नहि छै। तो कुछो न लिखल है। फेल कर दे है कि छोड़ा जे पढ़ै छै ओकरा गलती हेतै तऽ घरो अंगना मे ने सिखबऽ पड़तै। गलती पड़तै ओकरा कहब नहि पड़तै। ओकरे बुता है तऽ ये देखू ये तऽ ए पी पी एल ई पढ़ेतै की की लिखना छै देखू तऽ तमे के ला देना छै की की देना छै। बुझै ओहिना छी। के विद्यार्थी पास हेतै। एप्पल मीन्स की होइ छै? अपन सीओ। सीओ अमे हेतै हम केला। जे केरा केरा ककरा लए देने छी पढ़ै लए से कह ए ने। जनरेटरा मास्टर ल। जनरेटरा लए। तू कहियो पास कर सकते ये कहू तऽ निको नीक बात विद्यार्थी कहै को छै। खराब क्या करेके देली? ये अरे गलत 300 ये, ई नहि रुपैया लै छै पढ़ै महीना के। 300 लिखऽ पड़त। 300 महीना के। हाँ आ फुटा कर गलतीये पढ़बै छै हमर तऽ बच्चा ओकरा पास केना कर हेतै कह ओहि माना ओहि माना ने कहली। ई आम माना आम है जो कटहर है कहियो। नहि चल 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 तऽ हमरा देखा दे तऽ। जनरेटरा के घर देखा ने दे कोइ ना पढ़ै लए देने छी ओकरा। ओकरा हम क्या नहि गेलियै। एकरे लए कऽ चलू ने। चल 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 रे रे चल। 5 बरस किताब बोल, ओकरा किताब बोल। पढ़ै ई छै। गलतीये जे पढ़ेना छै यो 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 ओकरा मुँह फेर ने लगा देलियै। एना के हमर बच्चा पास हेतै। हम तऽ कहै छियौ हिजना फोन कए कऽ बोले ले। एना के ले फोन करबी अपना अंगना में झोल करबी ओतै ठीक है। चल ओकरे घर में ढंगा देबै। आ जब ओकरे चल त रे कोन लगे में घर छै। ई घर छै। देखिए ने ट्यूशन हाउस लिखल छै। ए चल मास्टर साहब यौ। मास्टर जी नमस्कार। मास्टर जी सर नमस्कार। की भेलै विद्यार्थी की भेलै सर? ई की कहै छै जे गलते पढ़ै छै सर। ई तऽ हमरे विद्यार्थी छियै जी। अहाँ जे महीना लै छियै जी। बुढ़वा एलै नाम लिखा देलक तऽ ठीक छै। तऽ पढ़ल लिखल अहाँ छियै कि भरि दिना कोबी आ बैगन के भाव बनबैत रहै छियै? की भेल अहाँ कथी सर, की ये भेल तऽ कोनो डिस्टर्ब? गार्जियन के नहि समझै छै तब ने मास्टर लग भेजै छै यौ। सही बात छै। आँय? सही बात। जे ओ नीकसँ पढ़ेतै लिखेतै अहाँके पैसा तिरैया घरसँ। हाँ सही बात। आ की गेलै विद्यार्थी के अनधुने जा मन भेलै सएह लिख देलियै घर में अपन पढ़ै छै। आ यदि जकरा घर में पढ़ल लिखल नहि है तऽ ओ तऽ विद्यार्थी पर बिगड़ि जाय। की गड़बड़ गड़बड़ की भेल अहाँके? ए कथी के लिखने छी? गड़बड़ भेलै? की लिखल छै? चप्पल माने की लिखने छै? एप्पल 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 माने की लिखने छै? केरा लिख केरा के लिखना छै? एप्पल मीन्स की है लिख देलियै सर। ई हमे स्पेलिंग देने छै ई। सर अहाँ के लिख देलियै और अहाँके ए एप्पल माने से भेल केरा के लिखने छै फेर हमरे उनटले गलती बनबै छै। ई विद्यार्थी बड़ी लुच्चा छै अहाँके। लिअ तऽ एप्पल माने है छै की की है छै? एप्पल माने तऽ हम नहि बुझै छियै यौ बुझलियै ना। हँ। कथी माने बुझै छियै? कतेक पढ़ल लिखल छी तू? पढ़ल लिखल तऽ छी अपना तऽ बुझियौ तऽ जवाब नहि छै ओकर। आ जब जवाब नहि छौ तऽ जब अपना नहि पढ़ल लिखल छी कनि हम नहि पढ़ल छी तऽ तू विद्यार्थी के की पढ़ेबी? बढ़िया छै मास्टर ई सब निकालू तऽ। ई की लिखने छी? सी ओ टी कूट कोटरी लिखल छै यौ, बटरी नहि लिखल छै। बकरी ए बकरी माल भैंस ई कथी छै? लताम मैंगो मैंगो माने की है? मैंगो के स्पेलिंग में गलती। स्पेलिंग एना लिखै छै? ओ हमही लिखने छियै र। तें से लिख देलियै नहि सर। तऽ पढ़ै लेल अहाँ लए तऽ लिखलकै किया करा? ई अपना से लिखलकै? हे वो नहि बात बुझतै। आँय? ई 5 बरस अहाँ से जे पैसा पैसा लै 5 छै। बरस से ठकलियै विद्यार्थी के अखनी यदि घर में नहि बुझैत रहितियै लोग तऽ ई सब दिन से अनपढ़ गवार भए जैतियै। हम की जाने गेलियै? हम तऽ कहलियै पढ़ै लए जाइ छी। हम तऽ देखियौ तऽ आब सहिए सही पढ़ाबै छी अहाँ। अहाँ सही पढ़बै छी। एप्पल मीन्स केरा होइ छै। एप्पल मीन्स केरा होइ छै। आँय? एप्पल ओहि नहि पढ़ै छै। केरा होइ छै। रुकू नहि। एप्पल बोल एप्पल नहि मीन्स पढ़ै एप्पल छै। हैं? एप्पल मीन्स केरा होइ छै। केना होइ छै? कोन मास्टर जी? अहाँ कथी कर दियै? कते पढ़ल लिखल छी? कते पढ़ल की लिखल पढ़ै छी? छै? कते पढ़ल लिखल छी? की पढ़बै छी? कते पढ़ल लिखल छी? की पढ़बै छी? क्या क्लास पढ़ल ओने छी? तऽ कते छी? ओने कते पढ़ल ए, रुकू नहि ए, कते नहि कते जाइ छी? कते कते ओहि नहि होइ छै। कते हैं? मास्टर फिटिंग सर अंकल छोड़ दे छोड़। ई सब पीन लेना छी की कहै छै हम बड़का वही छै मास्टर बनै छै। ए, बुझा देलहुँ तोरा से। तऽ कतऽ देतौ? जगह भेटलै वही कोट पैंट पीन लेना छी गमै छी हम बड़का अथी भए गेलियै मास्टर मास्टर बनी चप्पल तप्पल पहिरे दे आबू। मास्टर बनी तोरा बुझे तो पढ़ाल छोड़ दो। आँय? भए गेलो, नौकरी तोकरी से हटाबो। तू ई पढ़े लिखे ले छोड़ दे, पढ़बे लिखे ले छोड़ दे। हाँ। साइकिल एकटा ले ले। अच्छा। ढढ़िया साइकिल। भए गेल, आ गामा गामा तू सन पापड़ी बेच। बस भए गेल, छोड़ दो। बुझि गेली? हाँ, काम कर न दल। बुझली? गामा गामा सन पापड़ी बेच बाप तोरा से। अहाँ सब माफी मांगे के पल गलती पढ़ाई नहीं करबै दिन से। आँय? या बात ना। पढ़ाई करबी तोरा पढ़ायल है छौ जे तू पढ़ाई करबी। जा रे, बाप बाप बाप। कोना तो रोजी रोटी करऽ पड़ती है ना। रोजी रोटी भुसकोल भुसकोल अपनो भुसकोल विद्यार्थी को भुसकोल। हे, चल ना।